ओहिके साथे प्रिकॉशन आ गेलै। तऽ ओहि प्रिकॉशनके अब दैनिक जीवनमे मेंटेन करनाइ गाढ़ो है। तऽ हाथके बदलामे व्यक्ति अब चक्र सब पर शरीरमे, गर्दनमे, बाजूमे एहि सब पर धारण करै छथिन। आ एकटा स्टोन मात्रे तरीका नहि। स्टोन एगो विकल्प भेलै रेमेडीजके एस्ट्रोलॉजीमे। सेकेंड विकल्प एस्ट्रोलॉजीमे मंत्र है। आ सब कोई गूगल चलेले होबे, तऽ गूगल में मोबाइल के कहै छै ने, हे श्री शट डाउन, तऽ श्री सुनि लेही ना गूगल में, तो अपने के ऑप्शन देते कि शट डाउन होय के लेल अपने जे कमांड देलिए ओकरा फॉलो करे के है। तो वही प्रकार से अपना सबके वैदिक साइंस में संकल्प के विधि है। संकल्प के अर्थ हो गेलै जे अपना सबके माइथोलॉजिकल लैंग्वेज है, संस्कृत भाषा है। संस्कृत भाषा में व्यक्ति के गोत्र, व्यक्ति के नाम, व्यक्ति के कुल देवता, व्यक्ति के स्थान, समय, स्थिति, नक्षत्र, पक्ष, महीना, सबके इनलिस्ट करके तब उनकर इच्छा कि फलाना कार्य सिद्धि के लिए ई चीज हम धारण कर रहल छी, तब ओकरा जागृत कयलक, जागृत करके पिन्हा देलक। कते व्यक्ति वैष्णव छथिन, ऑलरेडी मंत्र के अधिकारी छथिन। अब ई विवाद के विषय नहीं, मंत्र के अधिकारी के है, मंत्र के अधिकारी के न है। हाँ, शास्त्र कहि देने छथिन। ओकरा राजनीति से अथी नहीं जोड़ सकै छी। हाँ, तऽ सर्टेन एगो प्रक्रिया है कि के व्यक्ति मंत्र जाप कर सकैए, के नहीं कर सकैए। यदि अपने मंत्र जाप करे में सक्षम छियै, that is the best. ओहि चीजके अपने प्रोसेस वाइज ओकरा फॉलो करू, ओहो बहुत बढ़िया कार्य करतै। थर्ड वन एगो आरो विकल्प है। हर एक व्यक्ति के जन्म के अनुसार से एगो नक्षत्र प्राप्ति है उनका। नक्षत्र के आधार पर यदि वृक्ष लगायल जाए तो वो वृक्षो उनका उतने फायदा देते हैं। लेकिन तहिया तो नहीं रही बात। ई एखन नया ज्योतिष सब एकटा अथी केलकै जे पर्यावरण संरक्षण के लेल एकटा इहो उपाय बता देलकै। तहिया तऽ अयस्तक पर गाछी सेहो नहि कटे। तऽ जब ये देव विद्या है तो प्रकृति के साथ में लेके चलते। फॉर एग्जाम्पल, यदि कोनो आदमी एगो बनाना ट्री के प्लांट करै छथिन, केला के वृक्ष लगबै छथिन, तऽ सामान्य भूत तरीका से समाज में ई चीज तऽ है ना, बृहस्पति मजबूत होते, that is good for Jupiter. ओहि तरीका से कोनो व्यक्ति यदि पीपल के वृक्ष लगबै छथिन तऽ शनि ग्रह के तऽ शनि के लेल बढ़िया है, आ ग्रीन छथिन तऽ ओहिके लेल बुद्धो के ओ बढ़िया करथिन। तऽ प्लांट के ग्रह से जोड़े के एकेटा कारण है, एस्ट्रोलॉजी में खाली कॉस्टली उपाय न है। एस्ट्रोलॉजी में एकदम जे सामान्य वर्ग के छथिन उनको लेल उपाय है। हाँ, बशर्ते जे ज्योतिष लग अपने जा रहल छै उनका कते अध्ययन है।